सब गोटे के प्रणाम। हम छी मैथिल, हम छी मसीही। अपने सभक संग मैथिली मीडिया के मार्फत सँ उपस्थित भेल छी। आजुक विषय अछि परमेश्वर प्रेम छथि। प्रेम के अर्थ गहीर आ स्नेहक गहन भाव होइत छैक। प्रेम चार प्रकारक होइत अछि: अगापे, फिलिया, इरोस आ स्टोर्स। अगापे प्रेम एकटा एहन प्रेम अछि जाहिमे प्रियतमक लेल बलिदान केनाइ, जेना सम्पत्ति वा सुखक त्याग केनाइ होइत अछि। फिलिया एकटा स्नेहपूर्ण प्रेम जेकरा मे निष्ठा, संगति आ विश्वास शामिल अछि आ अक्सर परिवार आ करीबी दोस्त के साथ साझा कयल जाइत अछि। इरोस एकटा रोमांटिक आ भावुक प्रेम जाहिमे शारीरिक आ भावनात्मक संलग्नता शामिल होइत अछि। स्टोर्ज पारिवारिक प्रेम जेकरा मे स्वाभाविक स्नेह, निष्ठा आ गहीर लगाव शामिल होइत अछि आ अक्सर माता पिता आ बच्चा या भाई बहिन के बीच कयल जाइत छैक। यौना 3:16 के अर्थ सरल आ स्पष्ट अछि। यीशु मसीह मानव के पापक लेल मरलनि, स्वेच्छा सँ दुनिया के बचाबऽ लेल बलिदान भेलनि। ई एगो वरदान अछि जे कोनो भी पुरुष या महिला जँ एकरा स्वीकार करैत अछि, ओ नाश नहि होइत अछि आ एकर एगो अद्भुत लाभ अछि, स्वर्ग में अनंत जीवन। प्रेमक असली परिभाषा 1 यूहन्ना 3:16 में भेटैत अछि। हमरा सबके एहि तरहे बुझल अछि जे प्रेम की होइत छैक। यीशु मसीह हमरा सभक लेल अपन प्राण दऽ देलनि आ हमरा सबके अपन भाई बहिनक लेल अपन प्राण देबाक चाही। केओ कहने छथि, प्रेमक सच्चा प्रमाण दान में होइत अछि। सब किछु सँ बेसी बाइबल ई स्पष्ट करैत अछि जे परमेश्वर प्रेम छथि। 1 यूहन्ना 4:8। ओ खाली प्रेमे नहि छथि, प्रेमक परिभाषा सेहो छथि। ओ हमरा सबसँ प्रेम करैत छथि कारण ओ हमरा सबके बनौने छथि। हुनकर प्रेम बिना शर्त के अछि। 1 यूहन्ना 4:8। मुदा जे प्रेम नहि करैत अछि ओ परमेश्वर के नहि जनैत अछि, किएक तऽ परमेश्वर प्रेम छथि। 1 यूहन्ना 4:16। हम सब जनैत छी जे परमेश्वर हमरा सबसँ कतेक प्रेम करैत छथि और हम सब हुनकर प्रेम पर भरोसा रखने छी। परमेश्वर प्रेम छथि आ प्रेम में रहनिहार सब परमेश्वर में रहैत छथि आ परमेश्वर हुनका सब में रहैत छथि। परमेश्वर के प्रेम विश्वास योग्य आ दयालु छै। परमेश्वरक विश्वास योग्य प्रेम कहियो खत्म नहि होइत अछि। हुनकर दया कहियो नहि रुकैत अछि। हुनकर निष्ठा पैघ अछि। हुनकर दया सब दिन नव होइत भोरे भोरे शुरू होइत छैक। बिलाप 3:22 से लऽ कऽ 23। दोसर शब्द में 1 कोरिन्थी 13:4 से 8 कहैत अछि जे सच्चा प्रेम सदिखन त्यागपूर्ण, निस्वार्थी, दयालु, करुणामय, सहानुभूतिपूर्ण, उदार आ धैर्यवान होइत अछि। ई आरू बहुत सारा सकारात्मक परोपकारी गुण अछि जेकरा पवित्र शास्त्र ईश्वरीय प्रेम के साथ जोड़ैत अछि। ओ कहलनि जे अहाँ सेहो आब अपन प्रभुसँ प्रेम करबाक प्रतिबद्धता बना सकैत छी। परमेश्वरक प्रेम के व्यक्त करे के 4 गो तरीका: हुनकर सब बाट में चलू, हुनकर आज्ञाक पालन करू, हुनका सँ चिपकल रहू, सम्पूर्ण मन आ पूरे प्राण सँ हुनकर सेवा करू। आत्मा से चलू। परमेश्वर अहाँ सँ प्रेम करैत छथि एहि लेल नहि जे अहाँ के छी आ अहाँ की कयने छी। परमेश्वर अहाँ सँ प्रेम करैत छथि जे ओ के छथि। जखन हमरा सबके परमेश्वरक प्रेम पर संदेह होइत अछि तखन ई अनिवार्य रूप से एहि लेल हम सब हुनका सँ अपन नजरि हटा कऽ अपना, मतलब अपन असुरक्षा, कमी, पाप आ तुच्छता पर ध्यान केंद्रित कर रहल छी। परमेश्वर के पहिल स्थान पर रख के 10 गो उपाय। अपन हित के लेल परमेश्वर के राज्य के खोजी करू, मुदा पहिले हुनकर राज्य के खोजी करू आ हुनकर मंजूरी की छैक। यीशु के प्रसन्न करबाक लेल जीवू। सांसारिक बदला वचन सुनू। अपन दिनक शुरुआत परमेश्वर से करू। आराधना के प्राथमिकता दियौ। लगातार प्रार्थना करू। दोसर के सेवा करू। उदारता पूर्वक दियौ। पावल एफिसी 3:14-19 में कहैत अछि, एहि कारणे हम पिताक सामने ठेहुनिया रोपि कऽ प्रार्थना करैत छी, ओहि पिता के सामने जिनका नाम पर स्वर्ग मेहक और पृथ्वी परक हुनकर पूरे परिवारक नाम राखल गेल अछि। हम ई प्रार्थना करैत छी जे ओ अपन अपार महिमाक अनुरूप अपन सामर्थ्यक भंडारसँ अपना आत्मा द्वारा अहाँ सबके सामर्थ्य देथि, जाहिसँ अहाँ सभक भीतरी मन और मजबूत होए आ अहाँ सब विश्वास द्वारा मसीह आ अहाँ सभक मन में वास करथि। हम इहो प्रार्थना करैत छी जे मसीहक प्रेम अहाँ सभक जड़ि गहिराई धरि जाकऽ और हुनकर प्रेम पर अहाँ सभक न्यो मजबूत भऽ कऽ अहाँ सबके परमेश्वरक लोकक संग ई बुझबाक क्षमता होए जे मसीहक प्रेमक लंबाई, चौड़ाई, ऊंचाई और गहिराई कतेक अछि, और एहि प्रेम के जानी जकरा पूर्ण रूप सँ जानल नहि जा सकैत अछि। एहि प्रकारे अहाँ सब बढ़ि कऽ परमेश्वरक समस्त पूर्णता सँ भरि जायब। हम आ अहाँ आ पृथ्वी पर सब गोटे के प्रति परमेश्वर के प्रेम हमरा सबके देखल या सोचल कोनो चीज सँ पैघ या लम्बा आ गहींर अछि। भजन संग्रह 108:4 में कहल गेल अछि जे परमेश्वरक प्रेम आकाश से बेसी ऊंच अछि आ हुनकर निष्ठा मेघ धरि पहुँचि जाइत अछि। परमेश्वर के असीमित प्रेम त्रिएकता के भीतर पिता, पुत्र आ पवित्र आत्मा द्वारा साझा प्रेम में और स्पष्ट अछि। ई शाश्वत आ कहियो अंत न होबय वाला संबंध एकटा निस्वार्थ आ त्यागपूर्ण प्रेमक प्रदर्शन करैत अछि। यीशु घोषणा कयलनि जे पिता हुनका सँ प्रेम करैत छथि आ सब किछु हुनकर हाथ में राखि देने छथि। यूहन्ना 3:35। ग्रीक मंडली अगापे प्रेम के बात करैत छल जे प्रिय वस्तु के अनमोलता के कारण अपन हृदय से बजाओल गेल छल। ई पिता के घोषणा में निहित विचार छै, ई हमर प्रिय बेटा छै। अगापे ऊ प्रेम छै जे कलबरी में देखायल गेल छल। एहि तरहे अगापे परमेश्वरक प्रेम अछि आ ओ प्रेम परमेश्वर छथि। परमेश्वर के अनेक गुण अछि। हुनका प्रेम, वचन, प्रकाश आदि के रूप में वर्णित कयल गेल अछि। तथापि एकटा शब्द हुनकर वर्णन नहि कर सकैत अछि। 1 यूहन्ना 4:16 कहैत अछि जे परमेश्वर प्रेम छथि। 1 कोरिन्थी 13:4-8 में पावल ईश्वरीय प्रेमक बारे में कहैत अछि। प्रेम सहनशील आ दयालु होइत अछि। प्रेम डाह नहि करैत अछि। प्रेम अपन बड़ाई नहि करैत अछि आ ने घमंड करैत अछि। प्रेम अभद्र व्यवहार नहि करैत अछि। ओ स्वार्थी नहि अछि, जल्दी सँ खौंझाइत नहि अछि आ ने अपराधक हिसाब रखैत अछि। प्रेम अधर्म सँ प्रसन्न नहि होइत अछि, बल्कि सत्य सँ आनंदित होइत अछि। प्रेम सब बात सहन करैत अछि, सब स्थिति में विश्वास रखैत अछि, सब स्थिति में आशा रखैत अछि, सब स्थिति में लगनशील रहैत अछि। प्रेमक अंत कहियो नहि होयत। परमेश्वरक दिस सँ संवाद पौनाइ समाप्त भऽ जायत, अनजान भाषा बजनाइ बंद भऽ जायत आ ज्ञान लुप्त भऽ जायत। फेर ओ कहैत अछि जे प्रेम के अंत कहियो नहि होयत। विश्वास, आशा आ प्रेम ई तीनू सब में श्रेष्ठ अछि प्रेम। 1 कोरिन्थी 2:9 में धर्मशास्त्र कहैत अछि जे सब परमेश्वर सँ प्रेम करैत अछि तकरा सभक लेल ओ जे किछु तैयार कयने छथि तकरा केओ कहियो नहि देखलक, केओ कहियो सुनलक नहि आ ने केओ तकरा कल्पना कऽ पौलक। ओ एहि संसार में जीवक लेल पवित्र आत्माक फल प्रेम, आनंद, शांति, सहनशीलता, दयालु, भलाई, विश्वस्तता, नम्रता आ आत्मसंयम दैत छथि। परमेश्वरक सेवा करबाक हेतु ओ पवित्र आत्माक वरदान किनको बुद्धिपूर्ण बात बजबाक आ किनको ज्ञानक बात बजबाक वरदान भेटैत अछि। किनको विशेष विश्वास आ किनको बीमार लोकके स्वस्थ करबाक वरदान सब देल जाइत अछि। किनको चमत्कारक काज सब करबाक वरदान, किनको प्रभुक दिससँ संवाद पायबाक आ सुनयबाक वरदान, किनको ई चिन्हबाक वरदान जे कोनो बात परमेश्वरक आत्मा दिससँ अछि वा दोसर आत्मा दिससँ, किनको अनजान भाषा बजबाक वरदान आ किनको ओहि भाषा सभक अर्थ बुझबाक वरदान देल जाइत अछि। ई सब ओहि एक पवित्र आत्माक काज छनि जे अपन इच्छाक अनुसार एक एक व्यक्ति के वरदान बँटैत छथि। एफिसी 4:11-13 कहैत अछि जे वएह विभिन्न वरदान बँटलनि, किछु लोक के मसीह दूत, किछु लोक के परमेश्वरक प्रवक्ता, किछु लोक के शुभ समाचारक प्रचार करऽवला आ किछु लोक के मंडलीक देखरेख करऽवला और शिक्षक होयबाक वरदान देलथिन। ई वरदान सब देबऽमे मसीहक उद्देश्य ई छलनि जे एहि सबके द्वारा परमेश्वरक लोकके सेवा काज सब करबाक लेल तैयार कयल जाय, जाहिसँ हुनकर देह मजबूत होइन। एहि तरहे अपना सब केओ संग संग बढ़ि कऽ विश्वासमे और परमेश्वरक पुत्रक ज्ञानमे एक भऽ जायब और पूर्ण सिद्धता आ मसीहक पूर्णता धरि पहुँचब। इब्रानी 13:5 मे प्रभु के वचन कहैत अछि जे हम तोहर संग कहियो नहि छोड़ब, कहियो तोरा नहि त्यागब। अंत मे हम ई कह चाहै छी जे मत्ती 22:37-39 अनुसार हमरा सबके अपन प्रभु परमेश्वर के सम्पूर्ण मनसँ, अपन सम्पूर्ण प्राणसँ आ अपन सम्पूर्ण बुद्धिसँ प्रेम करऽके चाही आ अपना पड़ोसीके अपने जकाँ प्रेम करू। सम्पूर्ण धर्म नियम आ परमेश्वरक प्रवक्ता सबके लेख एहे दूगो आज्ञा पर केन्द्रित अछि। प्रभु अहाँ सबके आशीष देथिन।